हौ काका, एना किया घीचै छी? बाबूजी तू जा, बाबूजी तू निकाल हमरा जा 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 छोड़ देथिन ना तू छोड़ तू देथिन निकाल हमरा एहिठामसँ काका हम एकरा बिना नहीं रहबै बुझलह हमहूँ नहि रहि सकै छी हँ कियाकि एक दूसरे से प्यार करै छियै ने जब प्यार करै छी आँय तऽ एते दिनसँ जे छै बुढ़वा आँखिमे अहाँ धूल किया झोकै छलियै किया धूल झोकै छलियै की जवाब देबै हम बुढ़वा बेटाके बूढ़ बेटा के की जवाब देबै कहबै की नहीं, नहीं, दोसर से बियाह कऽ लेलकै की नाम तेरा रटते रटते मैं भूल चुका हूँ अपना नाम। बाप रे बाप, जाइ छी शनिचरी भौजी से भेंट करै लए, कियाकि ओकरा से हम नहि भेंट मुलाकात करै छी ने तऽ हमरा नीके नहि लागैत रहैए। ओकरा घरमे कोइ होबो नहि होतै, बुढ़वा गेल होतै चौक चौराहा पर चाय पियै लए, तऽ जाइ छी ओकरा से खूब हाँ हाँ ही ही करबै। एहि दुआरे कि ओकरा बिना हमरा कनिको मोने नहि लागैत रहैए, जेना बुझाइ कि पता नहि भौजी हमरा किछो खिया देने है, नून तून पढ़ाके खिया देने है कि ओकरा बिना कनिको मन नहि लगै है। तऽ जाइ छी ओकरासँ आ भेँट मुलाकात करबै, ओकरा घरमे ढुकि कऽ। लोक बाहरामे जाइ छै, हम घरेमे ओकरासँ मिलबै, खूब प्यार मोहब्बत करबै। बाहर लै छियै सब काम तऽ कैये लेलियै, घर लगा दै छै तकर बाद जेबै मिलै लए। बाप रे बाप, केना लेट भऽ जाइ छै, तते गोस्सा लागै छै तकर। भौजी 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 भौजी, देखियौ अहाँ एतऽ आबि गेलियै। हम अखन कहिते रहियै कि झाल झाल के बाहर लै छियै झाड़ आ तकर बाद जे तोरा से मिलै लए। केहन बात कहै छी अहाँ, तऽ जतऽ कहबै ततऽ हम मिलै लए चलि आयब अहाँसँ, कियाकि अहाँके बिना हम नहि ने रहि सकै छी। से तऽ अहाँ साबित कऽ दै छियै जे हमरा बगैर अहाँ नहि रहि सकै छी। तुरंत अहाँ फोन करै छियै आ 5 मिनट होइ छै तऽ जहाँ रहै छियै तहाँ खोजैत खोजैत पहुँच जाइ छियै। कहली कि अहाँके ससुर नहि ने अङ्गनामे? नो। एहि दुआरे कि बुढ़वा देखैत रहै ने तऽ बड़ा खखुआ के दौगैत रहैया एखन, हमेशा दुनू गोटा के नजर पर चढ़ीने रहैया। की करबै, बूढ़ सूढ़ छै ने, सब अपना घरमे चाहै छै जे हमर बेटी पुतोह सुरक्षित रहए, अच्छासँ रहए, जानिते छियै। लेकिन छोड़ू ने, जब जहाँ पर जुआन जुआन आदमी रहै छै तहाँ बूढ़के वैल्यू दै छै। सही बात कहै छी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, आग लगी है प्यास जगी है बरस है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। शुरू हो रही नहीं, शुरू भऽ गेल छै। पता नहीं अहाँ हमरा कथी खिया देलियन, नहि खिया देलियन, कनिको नहि मोन दिन लागैत रहै अहाँके। हाँ। अहाँके प्यार वाला टेबलेट खिया देले छी। अच्छा, कहीं प्यार के मिश्री घोल के तऽ नहि हमरा पिया देलियै? हाँ। हाँ। हाँ, लागि तऽ रहल है। ताहि दुआरे मन एकदम बेचैन रहैए, मन छटपट छटपट करैत रहै कि कखनी जेबै भौजी से मिलै लए। अहाँ एहिना हमरा से प्यार करैत रहू सब दिन और मिलै लए आबैत रहू। हाँ, लेकिन एहिना एगो मिलैत बात रह। कहूँ? हाँ। अहाँ हमरा छोड़ के बियाह नहि कर सकै छी। अरे केहन बात करै छी, सुनू ने। हाँ, बोलू। आब नहि धराउ ने। देखियौ कुकरो अहाँके सीटी मारि रहल है, यहाँ हमरा दिल में सीटी लागि रहल है, घर में कुकर में सीटी लागि रहल है। दालि चढ़ेने छियै। हाँ। चेहरा छुपा कइलहुँ, नैना झुका कइलहुँ, दिल तर से यहाँ के खातिर कोन रोग लगा के गेलहुँ, चेहरा ए, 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 छुपा ए, ए, जा, जा, जा। कनिया, ई सब की भऽ रहल छै? बाबू, ई सब अथी वाला में नाम लिखलिए हन ना। कथी वाला में? प्रोग्राम में, प्रोग्राम में रेहल से रेहल सेहल करै छलियै। संस्थान बाबूजी, नौकरी ना छै मास्टरी वाला। हाँ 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 की? ओकरे प्रैक्टिस करै छलै, रेहल सेहल करै छलियै। हाँ, ओहे में कहलिए बौआ के सिखा देला, किया कि डांस सिखबै तब ने मास्टरनी बनबै, तऽ त त त त थैया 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 वाला हाँ, सिखेबै। तबला पर धिनता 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 हाँ, करतै ने। हाँ, हाँ। उहे वाला पोज सिखाबै हाँ। छलियै काका हो। सबटा बुझै छियौ, बुझली ना? अते टा ओहिना नहि हम बूढ़ ओहिना नहि भऽ गेलियै बौआ, बुझली ना? है कहलकै जे संगीत वाला मास्टर बनतै। हाँ। आँय? म्यूजिक टीचर बनतै। हाँ। आह, हट, ड्रामा डिवीजन के। बाबू, ई रहै छथिन भरि दिना भैंस के सानी लगबै पर, खेत में काज करे पर, हिनकारा की पता जे दुनिया कहाँ से कहाँ गेले हन। कनिया, आँय? एकटा बात हमरा कहता। कहथिन ने बाबूजी। तऽ तोँ जे छै से ओ सुनलियै जे ओ संगीत वाला टीचर जे होइ छै ने हाँ। तऽ ओ पहिनेसँ सीखने रहै छै डिग्री तऽ तू डिग्री नेने छहक ए कॉलेज में एडमिशन करैने छियै आ म्यूजिक से ने छियै हाँ। तऽ ओहिमे अयतै म्यूजिक चाहे डांस अयतै चाहे गाना अयतै बजाना अयतै अरे तब छोड़ ना तू नहीं बुझबा कक्का बानर जाने गेलै आदि के स्वाद तू नहीं बुझबा कने चल ना भौजी अंदरे में कोर्स करा दै छी की ठीक छै हाँ, चल आउ ना अंदरे बाबूजी देखथिन पढ़ाई घुरती डिस्टर्ब नहीं हाँ डिस्टर्ब नहीं करथिन एतऽ खड़ा नहीं, रहथिन आ चाहे दलान पर। हमरा बड़ा खुशी अछि हमरा बड्ड खुशी भऽ रहल अछि हाँ। आ कि कम से कम जे छै से हमरा घरमे ककरो मास्टरके नौकरी हेतै ओहोमे संगीत वाला मास्टर हाँ। बौआ हाँ कहलियौ जे हे हमरा तऽ किछु दोसरे सोचि लेने छलियै हँ बुझलियै ने हँ लेकिन तू यदि प्रैक्टिस बढ़िआँसँ करा देबही ए आलोम विलोम सब कुछ सिखाबै छी आ जेना जेना डाँड़ केना लचकै है केना उठै छै केना बैठै छै केना झुकै छै सब पोज एकरा बताबैत रहै छियै ओहि सबमे कोनो दिक्कत नहि नंबर वन पर जेबै नंबर वन पर कनि अहूठाम एकटा कऽ कऽ देखा दे नहि नहि भऽ गेलै भऽ गेलै अहूठाम एक देखिए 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 एकटा कऽ दिअ शुरू कऽ दिअ हँ कनि हमहूँ देखबै ने। अगर आसमां तक मेरी हाथ जाते त कदमों में तेरे सितारे बिछाते कहीं दूर परियों की नगरी में चलकर वहाँ पर एक आशियाना बनाते अगर आसमां तक मेरी हाथ जाते त कदमों में तेरे सितारे बिछाते आहा देखला काका हाँ। हे। पास भऽ जेबै ने हमसब कनिया जेना जेना मंगला कहै छ केलकै या तेना तेना तुम करिह हाँ बाबूजी एके बेर में पास कऽ जइह इहे हमर डायरेक्टर छियै ना हाँ। आब अखन से जाइ अच्छा छियै हम। बौआ हाँ काका फीसो तोहर कोनो हे हेतौ फीस नहि लै छै नहि ओहि फीसे से सबके काटै चिंता नहि कर हमर पुतोह नौकरी करतै से बड़का खुशी हमरा आओर किछो हैत फीस उस कुछो नहि लै छै काका किसे से काज चलि जाइ छै किस नहि मतलब किस ककरा कहै छै किस नहि कहलखिन हाँ नहि कहलखिन बुझै बुढ़वा नहि बुझै एखन किस माने हुए चुम्मा ओ की जाने गेलै ओ तऽ हम ने बुझै छियै माने ई कहलखिन जे 10 20 रुपैआ अगर दऽ देबो हाँ। खैनी तमाकू ला ओहो में काम चलि जेतै। हाँ अच्छा, 10 ताहि 20 सब- 30 हाँ। ताहि सबके नहि कोनो दिक्कत छै बौआ लेकिन हे हमरा घरमे नौकरी भऽ जेतै ने हमरा एकदम भऽ जेतै पक्का। कोनो बात कोनो बात सब दिन अइहा बौआ हाँ तऽ जाउ दुनू गोटा आराम करे अंदर में हाँ, चलू। प्रैक्टिस करे सिखाबू सिखाबू एहन एहन गाममे एहन एहन बात सब सुनि कऽ छक पड़ि जाइ छै। कतऽ जाइ छलहुँ? अहाँ की बजैत जाइ छियै? की बजबै कनिया, हम तऽ देखै छियै ने गाममे हमरा तऽ हे ही नहि काम करैए दिमाग किछु ने पूरे। कथी देखलियै हँ? ई घंटीके पुतोहु नहि छै? हाँ। घंटी बुढ़बा। हाँ बुझलियै, शनिचरी। हँ, मंगलामे फसल छै। मंगलामे फसल छै। आ डांस प्रोग्राम ओ नहि देखै छै ससुर घंटी जे हमर पुतोहु की कए रहल छै। मतलब मंगला संगे फसल छै। आ कहै छै कि हम डांस सीखै छियै, ओकर टीन सीखै छियै एकरासँ। ओ नहि बुझै छै। बुझियौ, मतलब घरमे जाकऽ डांस सिखतै? घरमे, अङ्गनामे, बाहरमे, सगठे। बुढ़वा के रतौनी पकड़ि लेने है। आ बुढ़बाके अथी लगा देने छै चश्मा चकमनी, हम सीखै छी से सब कहै छै। ओ नौकरी करै लए जेतै सीख के? नौकरी की करतै, चाकरी की करतै, दोसरे नौकरी लोग नहि बुझै छै। बुझियौ तऽ ससुर के आँखिमे धूल झोंकि देतै, लेकिन गाँवो समाजके धूल झोंकि देतै। ओहो बुझै छै खेलल छै घंटी बुढ़बा, खेलल, बड़ा खेलल। हाँ, घरमे के छै दबाइयो के रखतै। ओ मंगला की कहै छै? हाँ। एकरा हम सिखाबै छियै डांस गान सबटा सिखेबै ने तऽ एकरा जागीर हेतै, सरकारी नौकरी से कहै छै। तऽ बुढ़बो गम छै हमरा पुतोहके जागीर हैत, नौकरी हैत। आ नौकरी की हेतै? पूरे गाममे बुझै छै गेन्हा गेल छै। तू देखिए गाममे बुझै पंचैती आ हेतै। बुढ़बा जान के कर छै कि अनजान छै सब, हम तऽ अहाँ नहि दियर देखलियै। छी। अच्छा कोइ बात नहि छै, करै छै तऽ बड़ नीक करै छै, लेकिन गाँव घरमे जे मुँह मारैत रहै छै। हँ। तऽ देखियौ, ई कोनो बात के तुक भेलै, जवाब भेलै? ई गाम के ओ मंगला घिनाष्ट छै घरमे ने घुसि कऽ गाम के घिनाष्ट भए रहल छै। वएह कि ने कहै छै, आ दोसर के घरे घरे झाँकै लए बुढ़बा जेतै? हँ, झाँकै लए जेतै, लोक के कहतै कि तोहर बेटी एना केलको, तोहर पुतोह ओ एना तऽ गमै छै ओकरा। मंगला से कहै छै बुढ़बाके तोरा पुतोहके सिखाबै छियौ, जागीर दिया देबो, नौकरी दिया देबो। हाँ। पैसा वाला हैया, धनिक हैया। हैं? से तऽ आब बुढ़बा के आत्मा जानतै जे की कऽ रहल छै, नहि कऽ रहल छै, जे अनजान छै कि जान के बूढ़ ओना करै छै। आब तऽ हम अहाँ तऽ नहि देखे लए गेलियै, लेकिन बुढ़बा मिलतै तऽ बुढ़बा के थुकिएबै बढ़िआँ से, बुझलियै? हम तऽ की की ने हाँ कहब। कहबै बुढ़बा के, दोसरा घरमे बड़ा जाइ छै कन पंचायतिया बनै लए आ सब कुछ करै लए। निर्लज काके नहि तऽ पति सब नहि तऽ हमर कनिया पुतहु नौकरी करतै तऽ हमरो घरमे एकटा, हँ, ओहूमे संगीतवला मास्टर भऽ जेतै। हमरा तऽ कहलियनि गोर लागै छियै। खूब खुश रह, खूब खुश रह। कोन नौकरी करथिन कनिया? हाँ। हम नहि नौकरी करबै, हमरा नौकरी हैत। हमर पुतहु जे छै ने, हाँ। मास्टरी वलामे नौकरी करतै। ओहोमे बुझै छह, ओ नाच करऽवला मास्टर नहि होइ छै? हाँ। हाँ, बुझलियै। हाँ, वएह नाच करे वाला। हाँ, तऽ मास्टर। ओकर प्रैक्टिस कऽ रहल छै घरमे, बुझलहक? घर में? हाँ। बड़ नीक काम करे छथिन। हाँ, तऽ ओ मंगला नहि छै मंगला? हाँ। हाँ, कहाँ दन ओकर कोर्स केने छै, तऽ ओ मंगला आबै छै हमरा पुतोहुके सब दिन जे है प्रैक्टिस करा दै छै जे एके बेरमे पास भऽ जेतै। देखलियै जे कनिया ओकरा डांस करैत मंगलाके, हमरा तऽ कहलियै बाप रे बाप, एते चिकन डांस तऽ जे छै से नटुओ सब जे स्टेज पर नहि करै छै। स्टेज गाड़ देथिन आ ओहि पर कहथिन दुनू के नाचै लए। नहि नहि, अखन स्टेज तेस्टेज नहि गाड़ब। अखन कहलियै बौआ घरेमे जे छै ने, हँ, बड़ा सुन्दर खड़ी छलै, तता दिना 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 ततक दिना ततक दिना ततक दिना। बड़ सुन्दर, बड़ बढ़िआँ। हाँ। ने? मन खुश बाप रे भऽ गेल। बाप। कनिया हे, तोहू हाँ। भगवानसँ कहियह कि हमरा पुतोहके मास्टरीमे नौकरी भऽ जाइ, डांस वलामे। हाँ। आते नहीं कोना भऽ जेतै नौकरी डांस करे वाला जे नाक कान कटा जेथिन, समझलखिन? नाक कान किया, गामके जते धिया पुता सब छै। हाँ, तोहू यदि सिखै लए चाहबह तऽ हमरा पुतोहसँ सीख चुप। सकै छ। खबरदार ई भाषा बोलथिन तऽ खबरदार। हम किया जब सिखै ला ई डांस, हमरा से नहीं है कि जे हम जे जाउ कनो अनका से के लऽ कऽ घरमे घुस के। तऽ तोरा साके डांस अबै छ? किया नहीं आता हमरा से के डांस? किया नहीं आता? हमरा नहीं आबे है कि हमरा से के नहीं आबे है जे हम जब ओन ते करे ला। अच्छा, तऽ एकटा काज कर ने कनिया। कथी? हमरे पुतोहु संगे तोहू फॉर्म भरि दहक। हमरा नहीं दुनू भरे के आदमी जरूरी। डांस। हम नहीं ओहन डांस करे ला जाइ छी, ओहन सीखे ला जाइ छी। हमर डांस हमर से घरे में सिखबै है, बुझलखिन ना? ओहन काम नहीं कर जाइ तो छी। नहि करबह तऽ नहि करह, हमर जखन पुतोहु तऽ जल्दी कटा कर। जेतन ना, ताहि दिना पता चलतन। ओ डांस सीखै छै और नौकरी करै छै। ई नहि कहै छै जे हमर पुतोहु फसल छै मंगला के। हे हे, कहि देलियै हम। हाँ। हे, बाजैत बाजैत जे किछु बजल ना। हाँ, सही हाँ, बात छै। फसल छै हे। ठीके छै। तोरे जकाँ छै हमर पुतोहु, फसल छै आँय? हम तऽ- नहि, बुझि गेलियै, बुझि गेलियै। देखै छथिन 10 गो नहि नहि, हल्ला उठल छै ओने ओने। हल्ला उठल छै, अहिना ओने। हल्ला उठतै। हाँ। हल्ला उठतै। आब हमर पुतोहु नौकरी करतै ने, से तोरा सबके करेज फाटि रहल छै, करेज फाटै छै। हमरा किया फटू? आँय? फटतै हिनका एक दिन, एक दिन ककड़ी जकाँ फटि के निकलि जेतै, समझलखिन? हमरा कहै लए चल। कथी ककड़ी जकाँ फटतै? कथी नहि नहि। फटतै? हमरा एकटा कह, कोनो नौकरीमे या कोनो चीजमे पहिने लोक प्रैक्टिस कऽ लै छै। अगर हमरा पुतोहके इच्छा छै जे हम डांसवला, हँ, कोर्स केने छी आ हम ओहिमे मास्टर बनी, तऽ तोरा सबके किया करेज फटै छौ? काका, हमरा नहि आँय? फटै छै करेज, ताहि दुआरे हम कहि देलियै हँ, फेरसँ दोबारा नहि हमरा मुँह खोलाथिन। ई जे डांस सीखै छै चाहे कोनो चीज सीखै छै तऽ लोक बाहरमे जाइ छै, बाहर प्रदेशमे जाइ छै ने, ओतऽ बोलाहट होइ छै तब होइ छै। आ ई घरमे घुसि कऽ दोसर आन मर्दाके लऽ कऽ एना करतै। बुझि गेलियै, बुझि गेलियै, तो सब चाहै छहक। रियल ना पगली बनावत रही रील हो, प्यार नहीं कैले बानी देले बानी दिल हो। मंगला छी। की काकी, प्रणाम। खूब खुश रह। कहाँ रहै छा काकी गे? कतऽ रहबै? भरि गाँव के बूढ़ पुरान सब मरि गेल, एकटा तू ही तऽ छा गाँव में एकटा बुढ़िया जिंदा। हाँ। पता नहीं कौआ के हम- जी खेने छा, कहिया मरबा नहीं मरबा से। हमे जी गेल छियै तोरा आरके खेला देखै लए। खेला देखे ला? हाँ, तोरा कहाँ आरके हमसब खेला- खेल देखै लए। खेला हम सब मदारी वाला छियै जे खेला करबै? अरे बाबा, हाँ। तू एना एना जे करै छी, घंटी पुतोह के जे तू डांस सिखाबै छी, हाँ। आ कहै छी नौकरी हेतै, जागीर हेतै। रे, हमरा आरके बूढ़ भेलियै, बच्चा सब बूढ़ भए गेलियै, बुझै नहि छै रे ककरा डांस करबै छी आ कि शान्त करबै छी, हम जा नहि बुझै जा छियै। ई कोन बात भेलै? ये कोर्स भेलै उ ड्रामा डिवीजन के, नाच के कोर्स भेलै उ म्यूजिक के, कहलकै बुझली? कि नानी टा से की ने केलू आ देह के ताला के थाहे ने भेटल। जा जा जा, देखी तोरा सबके दिमाग में ना ओनाहिते उल्टा पुल्टा बात सब चलैत रहै छौ, लेकिन हमरा दुनू में एहन कोनो बात नहि छै, बुझली? देर भाभी के रिश्ता छै बस। एहि के आगे कुछो नहि। ढेर भाभी हाँ रे हमरा सिखबै लए बैठली रे हमरे आरके जनमल आगूमे तेल कूड़ लगेला कथी लए ते सिखबै छै हमरा आरके जा जा गा छक्का तोरा किया पंजा सिखेबौ देखबै गै? छै हमरा आँय? आरके चुप हम सबटा बात बुझै छियै तोरा सबके जलन होइ छौ हम ओकरा अंगना जाइ छियै घंटी बुढ़ा के पुतोह से हाँ जानल नहि होइ छै तू घिने के पूरे गाम गन्हा के राखि देने छी देखी देखी तोरा देखी आरके जे हम केला पूरा गांव के घिने डांस सिखेतै तब ओकरा नौकरी देतै जागीर पैसा वाला रे खेल खेलै छी देखी एहिमे खेल खेला के कोन बात छै रे खेल खेलै छी गंगामे क्रिया खाइ छी जमुनामे देखी। हमरा नहि सिखा हमरो हे। तऽ बूढ़ छै हमरो आरके सब बात बुझै छै। हाँ तऽ बूढ़ छै तऽ हमहूँ जुआन छियै बुझलियै एते जुआन हमर छी तऽ किस्मत रहै छै जुआन जकाँ रह। राजकुमार छै कोनो हमरा बियाह शादी नहि होतै हमरा बहु नहि हेतै आँय जे हम ओकरा पीछे लागल रहबै खूब लगल छी तू तोर सबके सोच गलत छौ बुझली ने सोच हाँ गलत तब की गलत तोहर छौ देखी देखी हम किया गलत रहबै कतऽ सब तोरा गलत नजर में आबै छौ देखी तऽ हम सबटा बात बुझै छियै हम जे पेड़ ओढ़ के चलै छियै ने जींस टाट में तो तोरा सबके जलन होइ छै। ओढ़ै छै और भरि गाम के ककरो बेटा पिन्है ओढ़ै छै तो ईटा पिन्है ओढ़ै छै। हाँ गे और कहाँ कोई पेड़ छै और और कोई न तऽ और के कहाँ जाइ छी कहै लए हमरा तू किया कहली हमरा के कह बुढ़बा के कनि पुतोह से ठीक से रह न गौआ ठीक कए देतौ देखी हम साग देतौ गौआ हम कुछो नहि करै छियै जे गौआ हमरा ठीक कर देतै गौआ ठीक कर देतै हम नहि गौआ के ठीक दस करबै। लाठी होइ छै एक पात सोहि देतौ हमरा से सब खिलौनमा सब नीक डांस सिखबै छै आ नौकरी दिबै छै तऽ दोसरे नौकरी आबै छै अपन आबै छै ओकरा पुतोहके नौकरी करै लए सटियाइ लए लाट साट घिनौना फँसि गेल छै घंटी पुतोहमे ई सौंसे गामके लोक कहै छै जा छै जे ने से कऽ देबै मौगीके बाप रे बाप एकरा खातिर हम बदनाम हो छै हमरा घर में कोई हमर घर वाला जे डांस सिखेला हाय कहाँ गेल है एम्हर आबऽ तऽ बाप रे ई तऽ नकल कटा देलकै आ हमरो सबके अथी करै है की भेल किया नाचैत एलियै ने एके टांग पर नाचबै ना तू सब कथी केने छह तन घर में रूल के रूल बिगाड़ देला हनका घर में आँ? रूल के आ रूल तोरा बिगाड़ देलकै। देखो सब हमरो घर वाला कहै जे डांस सिखेला जाइला तऽ देखै छी घंटी बुबा के पुतोह डांस सिखै छै कोमल शरीर लोक एतना गो जतो हम कतऽ जब नाचैला आँ? हाय, हम नहि बुझै छियै तू नाचै अहाँ घर के अहाँ घर के हम साटा उठेने छी हां साटा उठेने छी अहाँ नाचै छी डांस करे लगलियै कतऽ जाइ छै हां घर गांव के तऽ बिगाड़ के छोड़ि देबै। बिगाड़ के हां अंगने अंगने जाइ छै मौगी मर्दावा के सिखबै ले मौगी मर्दावा के जाइ छै सिखबै ले जे हम एना एना कर छै तू एना एना कर हाँ, है ना तू कोन डांस सीखै छै से तऽ हमरा सबके नहि पता है। ए, तू ओकरा संगे भगला फसल किया? छह, मंगला जोरे। भगते ए, भगता। लबर लबर नहीं कर लबर लबर नहीं कर फंसि तू ही गेलै। फसल छौ मंगला संग अहाँ तू ही केकरा फसल छौ फंसै मंगला ले संग हम तऽ केकरा जरे फंसै ले जाउ? केकरा जरे कहाँ फंसै नहि ले जाउ हमरा लबर कहै लबर छै लबर उल्टा। हमरा अंगना में घुस के जा जबरदस्ती ले बुढ़वा बाजल मर्दावा कर के बुढ़वा से तऽ मर्दा कहै के छै ना आँखि में धूल झोंकि देबा आ गाँव समाज के धूल नहि झोंक देबा तोरे सन के तोरे सन के छी हाँ, हां फसल छै तू की करबो फसल छै की करबो तू हां की की करबो सब घर के मर्दावा तऽ ओनाहिते ने कहै सब छै जे घर के मौगी डांस सीखै मर्दावा छै, हां नौकरी सिखा करतै। हां करबै से कर। करबै नौकरी करे जे अखनी सब फटै छै सबके तेहन नौकरी अखनी सब करै छै फटै से छै तऽ लोक जानै नहि छै तोरा। जान के हमर की जानै करत नहि जान छौ। के हमर की करत हां नौकरी करै जान छै। के की करत कोई बजर हमरा लग खसुआ बजनहार के ने लोल पकड़ के चूड़ देबै सेहो कह देलियै हाँ, लबर किया लबर नहि? कैला हन तऽ शरम विचार नहि तोरा। शरम तोरे ने शरम विचार तोरे ने नहि तोरा। शरम हो छै खेला तोरा के नहि नहि छै। छै तोरे ने खेला शरम हो छै खेला के किया नहि खेला खेला करी भगत? खेला करी हमरा ना के हमरा ना तू एला के गे छोड़ि के। हां के ससुर के अरे कहै हम छै, तऽ डांस सीखै छी। अरे हम तऽ एहन डांस छै देखै छी हाँ। संगे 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 10 गो छौरो आर आगू पाछू करतै तोरा किया नहि करै छौ गे तोरा किया नहि करै छौ हमरा गे सियाना खेलरी सिया के छोड़ दे दोसर मर्दा वाला मुँह ना मारे। बरसे वाली मर्दा वाला मुँह बरसे वाली गे तोरा से हमर से देखै छी चिकने छै तोरा से हमर से चिकने छै हां हां के गे हमरा में तऽ क्षमता छै जे अपनो से के सम्हारे छै आ भर गांव के छौड़ा मसा के सम्हारे छै तोरे ना तोरे ना जे अपन से नहि सम्हारे छै ओतऽ जाइ छै ओइ मौगी लगन हाँ, हां देखलियै देखै छी ओइ मोटकी मौगी लग जाइ छौ से देखै ना छी देखै ना छी तोरा से के हल्ला छौ तोहर नहि हल्ला छौ तोहर नहि हल्ला छौ हमर तऽ सिया छै हम मौगी भकरे से छै बार मौगी भकरे कचा अपने मने नीक कहै छै नगरा तोरा के नहि थूक छै दैए के। तऽ अपना तोरा थूक दै झाँपल छौ। छौ तोरा झाँपल झाँपल छौ छै तऽ हैं कथी छै? तैं तऽ झाँपल छै कहलियै तऽ जे कथी सौंसे गाँव घिनायल थुका दुनू तऽ सिया केना बोके थुका सौंसे तऽ गाँव पूरा दुनू सिया बोके ससुर घिनायल एना एना कऽ ए, के किया नहि चलत हमर एना ससुर एना गे चलत। किया चलत हमर एना ससुर एना गे जे किया मौगी नहि मर्दावा चलत? बर्तन तकरा बीच हाँ। रोड पर खिचार के मिरचाई गुड़ केना देबै जाय खिचार? खिचार के हाँ तब जाय कथी खिचार। तब कथी गे तब बेशरम कथी गे कहीं। हगे हम हमर हमर मन छै हगे हम ओहिना चलबै गे हगे ओहिना चलबै गे बाज नहि गे खेल रही एको बेर तऽ हमरा अङ्गना आबि कऽ बोलहन दिअ लागै छै बुझाइ छै आब हमरा धरऽ पड़तै लाठी सोटा जखनी अङ्गना घुसतै तखनी सरका देबै हमरा पुतोहु नौकरी करतै हमर आ से लोकके करेज फाटऽ लगलै ये अरे घंटी मास्टरी बाजे। हेतै नौकरी करतै हाँ, रुपैआ बड़ी कमेतै के कोन सपना देखै छियै ये नौकरी जागीर में ककरा दे बजै छै ये नौकरी जागीर पैसा भौजी वाला? हाँ एम्हर कतऽ अरे जाइ छलियै कोनो जाइ छियै अपन खेत पथार देखबै घुमै लए। नहि, हम हमर पुतोहु मास्टरी वलामे भरलकै यऽ ने। हँ, ओहूमे हम तऽ जनितो नहि छलियै, बुझलियै ने? ई तऽ बंगला आबऽ लगलै, ओकरा प्रैक्टिस कराबऽ लगलै, तखन बुझलियै। कनिआँसँ पुछियै एते दिन तऽ नहि कहै, ओकरा लाज होइ जे केना हम ससुरके कहबै जे हम डांसवला जे हइ से कोर्स केने छियै। कोर्स केने छियै। हँ, तऽ नहि कहै। एक दिन देखलियै ने तऽ हम तमसेलियै। तब कहलकै जे बाबूजी एना एना बात छै, मास्टरीवलामे ओ डांसवला सेहो निकललैए। ए, अहाँके पुतोहु कहैया? हँ, तऽ ओहिमे भरने छियै। तब एते खुशीमे छियै? हँ, तऽ कहलियै जे भरतै। आ गामसँ एकोटा नहि छै, हमरे टा पुतोहु। अहीँटाके पुतोहु? हँ, तऽ हमरे टा पुतोहु, तऽ हमरे टा पुतोहुके नौकरी हेतै, तऽ उएह डांसके प्रैक्टिस करै। उएह कहलियै जे आ लोकसभ जरै छै, लोकसभ जरै छै। जरै? हँ, तऽ जरलासँ कथी हेतै? है, नौकरी करतै तऽ आब 40-45 हजार रुपैआ भेटतै। लाज शरम नहि एको रति? लोग जरैया, लोग तऽ गामसँ निकालत अहाँके। पूरे गाम गन्हा गेल, महका गेल, बुझि गेल। बस बस कर, बस कर। घंटी के पुतोह मंगला में फसल छै। हे, जे बजै छब भौजी कहै छै तऽ एकर मतलब कि तू माथ पर चढ़ि कऽ हमे नचबा। बाउ कह, बाउ कहै छी, बाउ बाउ घंटी बाउ, तऽ सिक्का पर चढ़ि गेलियै। सिक्का पर चढ़ि सिक्का गेलियै। पर। हे, कम से कम तो बूढ़ पुरान हमरे उमर के हेबा, अखनो तऽ तो नीक भाषा बाजऽ ने। अहाँ कनि अपन अंगना के, कनि घर के चेतू ने। पूरे गाम लोग एकदम गन गनाइए, अहींके बात चलैए। हमर बात? हँ, घंटी के जे ने से करबै। 10 आदमी बैठा कऽ डांस सिखबै लए आबै छै। गामके रूल व्यवहार बिगाड़ि कऽ सत्यानाश कए देलियै। तहस छोड़त नहि, देखियौ। हम जे देख रहल छियै से कोनो खराब देख रहल छियै? आँय, अहाँ कते तऽ कहै सुन्दर- छियै जागीर हेतै, नौकरी हेतै। जो जागीर आ नौकरी राखले छै, हम नहि बुझै छियै आर गौआ नहि बुझै। नहि नहि, हम कोनो चीज गलत देखबै तब ने। अबै छै आ हाथ पकड़ि के एना कऽ जे छै, हँ, एना एना कऽ एना हट, छोड़ू हमरा। रोड पर हमरा लोग देख जायत, हमरो गंदगी फैल जायत। हेना हेना देखबै छै पपिया सब। नहि तऽ एहने एहने काम सब करै छै गाम घरमे। हैं, काल लोग देखतै, सिखतै कि नहि सिखतै? यदि ओ सिखबै नहि छै। नहि, सिखबै नहि यऽ। पुतोहुमे फँसल यऽ, डायरेक्ट के भए रहल यऽ। अहाँ पर, अहाँ पर वारन खटत, देखबै ने। जेना गौआ बैठत ताहि दिन अहाँ एहन कहबै, या भौजी हमरा कहने रह। एहि रोड पर ठड़ा भए जाउ, अहाँके याद आबत एहि गपके। कनि चेत करू, ठीक कए देत गौआ लोक पपिया। जाइ छियै, भौजी से भेंट कऽ लै छी। भौजी, ये भौजी, भौजी ये। हाँ देवर जी। बुझियौ कहाँ रहै छै अहाँ? आँय, एगो बात पता यऽ हमरा? अहाँके बारेमे ने पूरा गाँवमे हल्ला भऽ गेल छै। ओ बुढ़िया ने रूप सुनैर, जेकर चालि छै छुछुनैर, से हमरा रास्तामे रोकि के की कहै रे मंगला, तू घंटी बुढ़बाके पुतोहके किया जाइ छी डांस सिखाबे? किया ओकरा अंगना घर जाइ छी? तू ओकरा से फँसल छी, एना करै छी, ओना करै छी, से सब बजैत रहै छै। ओतबी नहि, ओ भुटिया मौगी छै सेहो आयल रहे हमरा कहै लए। आ ओतबी ने कहलकै से कहलकै, बुझू तऽ लड़ि कऽ गेलै हन भरि मन हमरा से। ए, कोई केतबो कुछ कहे ना भौजी, लेकिन अहाँ हमरा से अलग नहीं है, बुझलिए? कियाकि अहाँके बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छी। ई अहाँ सोचि केना लेलियै जे लोकके कहला पर हमरा अहाँके दूरी बनि जेतै? आँय, ये मरि जेबै मंजूर छै, लेकिन हमरा अहाँके साथ नहि छूट सकै। सही बात कहै छी। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा। ए! हमको तुमसे ए! प्यार। हट हट। अच्छा, ई प्रैक्टिस भऽ रहल छै, प्रैक्टिस भऽ रहल छै। बाबूजी, की भऽ गेलै? तू टीचर में भरबाक ना? हँ। टीचर के कोर्स तऽ केने हेबक? तऽ ओहि दिनसँ तऽ डांस सीखते छी। हँ, तऽ सीखते छह तऽ हमरा कनि सर्टिफिकेट निकालि कऽ देखा तऽ। थ्योरी भऽ गेल है, प्रैक्टिकल ए! खाली सिखा रहल छै प्रैक्टिकल। जा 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 जा। एम्हर सबटा चीज बुझै छौ तोहर। आइ के बाद यदि तू हमरा घर में देख लेलियौ तोरा, बुझली ना, सबटा बुझै छियै सौंसे गाममे हमरा थुथू भऽ रहल अछि आँय आ कि मंगला संगे हाँ। तोहर पुतोहु फसल छ आँय आ तोरा आँखिमे हाँ अरे कनिकबो लाज शरम नहि होइ छै आइ एहिमे लाज के कोनो बात नहीं। गांव घर के लोग सब ओनाहिते नहीं देखे चाहे कोई जे आगे बढ़ल ना तरक्की केलक ना हमरा जलन होइ छै हमरा एहन तरक्की नहि तू निकल अखन से तू निकल अखन बाबूजी की अरे बाप रे बाप रे बाप रे बाप जा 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 हे हे। एकरा नहीं मारियो काका एकरा नहीं मारियो एकरा नहीं मारियो भले अहाँ हमरा मारू लेकिन एकरा नहीं मारू नहीं बाबू नहीं बाबू एकरा नहीं एकरा नहीं मारियो बाबू बाबू हट बट हमर हट हम एकरा बिना नहीं रह सकै छियै काका कियाकि हम एक दूसरे से प्यार करै छियै एक दूसरे के चाहै छियै हाँ अगर जाए नहीं अगर लैला को भूल जाएंगे मजनू को भूल जाएंगे पर हम दो देख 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 जा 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 अब काका एना किया घीचै छी? बाबूजी तू जा तू निकल हमरा जा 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 छोड़ देथिन ना तू छोड़ तू देथिन निकल हमरा एहिठामसँ काका हम एकरा बिना नहीं रहबै बुझलह हमहूँ नहि रहि सकै छी हाँ कियाकि एक दूसरे से प्यार करै छियै ना जब प्यार करै छी आँय तऽ एते दिनसँ जे छै बुढ़वा के आँखिमे अहाँ धूल किया झोकै छलियै किया धूल झोकै छलियै की जवाब देबै हम बुढ़वा बेटाके बेटा के की जवाब देबै कहबै की दोसर से बियाह कऽ लेलकै की कहि देबै जे तू एते दिन दे रवि घर छोड़ि छोड़ि के तऽ कते दिन परता खेती पर रहतै कोई खेत जोते वाला चाही ना अच्छा कोई खेत जोता वाला चाही हाँ आँय आ हमर बेटा ककर खेत जोते आँय की अहाँ चलि जाउ बुझलियै हम कहुना कऽ मामलाके सुलटाबै छी अच्छा ठीक है ठीक है काका नहीं तऽ पूरा गाममे हम जे पंचायती बैसेबो हम तऽ बदनाम हेबे करब बुझली आ तोरो हम बदनाम कऽ देबो नहीं, बुझली नहीं काका आब ई सब करे के कोनो जरूरी नहीं तू कहै छा ने नहीं आबे घर अगला में हाँ। तऽ हम घर अगला में नहीं एबै हमरा भेंट करे के होतै तऽ गाछिए वृक्षी में भेंट कऽ लेबै जा ई कोन बात बाजि गेलै? की नहि चाहै नहि बाबू तू की चाहै छ आँय कनिकबो तोरा कनिकबो तोरा लाज शरम नहि छ आँय ऐ हमर नाम अछि घंटी लाल पूरा गाममे लोग हमरा इज्जत करैया बाबू, के नहि हमरा दुसलक आँय बाबू माफ कर देथिन आइके बाद एहन गलती कहियो नहि हेतै दोबारा आइके बाद छोड़ा नहि ने हेतऽ तू ओकरा से नहि ने मिलबा कतौ नहि आ नहि तऽ हम बेटाके फोन करियै नहि, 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 बाबू कहिए सब बात नहि कहते नहि कहते गोर लागै छनि बाबू घरमे जा घरमे जा ऐ हमरा आँखिमे धूल झोकै छै।